बाबूजी हिनका हमला केलकनि, बेटाके जे छै 12 गो लड़का हमला केलकनि, तऽ तें जे छै से ओ जैथिन बिना मतलब वाला ऑर्केस्ट्रामे तऽ इएह हाल हेतनि ने। रे जे अपन काम है से करतै नहि हैं। परंपरा हम सब इएह में गुजारि देलियै अपन बाप दादा के, छोड़ि देबै ई सिलसिला। तऽ बाप बेटा के तऽ गति भेलनि, आब बेटियो के भेजे ला तैयार चुप, छथिन। हमरा बारे में अहाँ नहीं बोल कोई सकली हँ। दिक्कत नहीं होता है, जब तक ई बाप जिंदा रहता है हमरा बेटी के कुछो नहीं हुए वाला है। भाई या बाबू जाके हम नहीं अपने छियै। रहबै मोस्ताज हम स्टेज पर। ठीक छै, पछतै हाँ, हम छी। आबि गेलहुँ डॉक्टर खोखर, की बात? डॉक्टर साहब। हाँ हाँ। कनी हमरा छड़ा के जांच कऽ के देखियौ। जांच कऽ के? हाँ। हम देखती। अच्छा ठीक छै, एक देख लेब। सप्ताह से मन ओकियाई है। एक सप्ताह से? हाँ, आ खाली जे है मालदह आम कलकतिया आम के टिकुला खोजे है खट्टा खाए ला। खाए के अरे मन। बाप, तब तऽ जांचऽ पड़त। खाली जांच कहै कऽ छथिन कि देखियौ। जे खट्टा खेबै, खट्टा खेबै। खट्टा खेबै, इएह कहै छै, इएह सब। आ उल्टी भऽ रहल छै। उल्टी, वोमिटिंग टेंशन। दाना नहीं पचे है यौ, एको खाइ छै रत्ती उल्टी नहि। भऽ जाइ है। डॉक्टर के देखा, हाथ पहिले देखा। आ मोन पच पच करैत रहै छै। मोन पच पच करै छै सेहो? हाँ। आला अच्छा, ठीक। कनी सब अच्छा लगाओ। देख कऽ देख। बिछावना लेट जाइ छै। हाँ, किछु बिछा दियौ ने, ओना केना हम देखबनि तऽ। ये लागे ला कुछो बिछा जल्दी। हाँ बिछाओ। बाबू, हाँ, ओतै। हाँ। ई सब बात केकरो नहीं पता चले के चाही। रे पहिले बुझे देना डॉक्टर की कहै हो तब ना बिछाओ। कोनो बात। हमरा तऽ बुझाइ है वएह हमला तोरो पर भेल होतौ, वएह हाँ, नतीजा एहि पर भऽ लेटू जेतौ लेटू तोरो। लेटू। लेट। हम्म, हम्म। चल कनि अहाँ देब जाउ तऽ, दबू तऽ। अच्छा से कनि चेक कऽ अच्छा। लियौ। बाप रे, जान पर खेल कई चलि जाइ है कोन दूना इलाका में। आँय, भऽ गेलै। आ ई 12 12 गो मर्दाबा हमला केलकै। हम रहितियै तऽ ठोठी पकड़ि कऽ तोड़ि दितियै। आ ई जे अहाँ कुछ नहि करे वाला छी। हाँ, पहिले हम की देखत करतियै? अहाँ सब शांति बना कर अहाँके हम बुझै छी, अहाँ जे स्टेज के तोर में जाकऽ बीड़ी पियैत होबै। चुपती ने नहीं यौ, बाबू। खैनी चुनबै छलियै ततबा काल में हमला कऽ देलकै, आब की करियै? तऽ भुस्सा में डर नुका रहलू। खैनी चुनाबै छली, ध्यान रखबै ने कलाकार के कहाँ पड़ै से। मान लियौ है कथी लए आलान सर कहाँ छलै यौ? आहा। आलान सर? अलन सर की कहू, पैसा लूटे ला भागि गेलै। पैसा लूटे ला भागि सब गेलै। तेहने छलखिन। के नीकसँ जे छै से देखियौ। की है यौ डॉक्टर साहब? एहि लड़का के तऽ पेट में बौआ छै यौ। बौआ छै? हाँ। जेना जेना लक्षण बच्चा बतबै है। हाँ, बच्चा है। बौआ है? हाँ, वो 8 महीना के। दाइ गे। बाप रे रे, 8 महीना के छाड़ा है पेट में। अब से छौड़ा छै कि चौरी छै से केना करब, बुझलियै कि नहि, लेकिन बौआ छै पेट में। डॉक्टर साहेब। हाँ। तब ई जे है सफाई करे के लायक नहीं है। सफाई करे के लायक? हाँ। ई तऽ बड़ा कठिन काज छै यौ। कठिन छै लेकिन सफाई भऽ सकै है ने। नमहर भऽ गेलै तऽ आब हेतै कहूँ। भरि राति नहि सुतल देखियौ, छलखिन। जखने डाँर 6 पिछड़ा, महीना से टाँग बेसी पिछड़ा। के 8 महीना भऽ जाइ छै, हाँ। ओकरा सफाई करे में डॉक्टर के बड भीड़ पड़ै छै। किया तऽ बच्चा के पूरा शरीर के बनावट नहि भऽ जाइ छै। तऽ डॉक्टर साहब कोनो उपाय नहि लगैथिन तऽ बाबू केना हौ। हेतै बच्चा? हाँ। बाबू, आँय? हम मुँह देखावे के लायक नहीं रहलियो। बाप रे। बाप के कहियो, बाप के जेहने बाप रे तेहने एते दिन बेटा। तू कपूता चाप के ध्यान छला बात, आब तू मुसीबत के आ झेल। भरि राति कहै छल हमरा डाँर पिछड़ा, डाँर पिछड़ा। हम लाज से नहीं कहै छलियै जे की आब तऽ तू सब देखियौ, कहबै। लाज से नहि कहै छलै, 8 महीना के छै, आब हम ये भर्सन करबै, किछु होइयो के डर छै ने। एहिमे खर्चो ज्यादा पड़त। डॉक्टर साहब, आब जे खर्चा लगतै से हम माय के फोन करै छियै, ओतऽ से भेज देतै, लेकिन आब करथिन, आखिर तऽ हमर सएह छियै ने। आब हम देखै की छियै करी? कते गो पेट छै, देखियौ, हे देखियौ, हे देखियौ, एकदम पूर महीना पूरे वाला 8 महीना, कहियो एके ने दू हम महीना के नैहरा बाद ससुरा हम कहियो ने ई सब सुनने ये रहियै, स्टेज पर देखने वएह गाना गेने होतै। ये कहै छै तूने रूप का खजाना नहीं छोड़ा, ना, गलियों वाला में बाबू। दिला के तोड़ा। कोन गाबलियै? आइयो माइयो गे, रूपनगर के मैं रानी हूँ। हाँ, आब रानी मैं लोग किसको दूँ? वएह गाना पर बुझाय बोह पोता सब लपकि देलकै।